अरे ने पी ने मुँह देखै छी फोनो के करै छै अखनी हेलो हेलो के रामलाल जी बाजै छै I love you अरे बाप रे बाप अरे मैं गे कोनो कामो करै लए नहि मन लागै छै रौदमे तते रौद जे छै अरे बाप रे बाप रे मैं गे अरे मोबाइल पर सुनी ना कि कहे I love you कहे देखी ने सुनी ना बाबा गै के तोरा कहै छौ रौ अरे मोबाइल में कहे चले गागा पानि दै छलियै तऽ कही रहे I love you Ramlal ji कथी लए कहै छलौ क्या ने गेलियै कथी है जे I love you माना भी मैं नहि बुझै छियै रौ आबऽ तऽ एगो छोड़ा के तऽ पुछबै बाप रे हमरा बिगाड़ के कोनो फोन तो फोड़ दिले मैं अभी कथी के रौ मोबाइल में टका टका चले लो मोबाइल में टका एतै तऽ I love you कहतै हाँ थोड़ा कता गेलो से थोड़ा ओ नहि छलै ई एतै छलै तऽ पुछबै अरे बाप रे बाप ई छौड़ा जे बजलै I love you मतलब कथी होइ छै कि बैंकमे ऋण लेने छलियै से आयल छै कि कथी आयल छै मोबाइलमे ई छौड़ा की ने की बजै छै मोबाइल हरदमे वएह लेने रहै छै आ बुढ़बो नहि छै अङ्गनामे से पुछबै आब केकरा जेबै हम पूछै लए ओ छौड़ा धीरजो नहि छै अङ्गनामे से पुछबै कि बैंकके ऋण लेने छलियै छियै एलै कि जगह तगह नहि लीलाम करै छै घर तर नहि लीलाम करै छै की तो बुझबे नहि करै छियै रह जाइ छियै हम बचेलाल से पूछै ले बचेलालके था हेतै दुआर पर हेतै बचेलाल कि वहाँ जाइत हेतै हम जाइ छियै ओकरा अङ्गना पूछै ले बचेलालके जो ना टाट उठा ले तीन चार गोरा कहाँ भऽ रे टाट उठा देतै केकरा कहबो टोल से जो ना पकड़ के आन है तोरा में सो तोरा के सब लोग भाग गेल छै गाँव काते ले आ बड़का दिन भेलै एतै की हाँ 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 हेतै हम जाइ छियौ तऽ हाँ, जो यहाँ अरे बचलाल बचलाल रे सुन ना एकटा गप रे कह ने कथी कहै छी हमर रामलाल के मोबाइल में ना हाँ I love जो आबै छै बुझली आ कि बैंक से आबै छै ने हमर खेत तेत ने नीलाम भऽ जेतै र हाँ कथी लए आबै छै घर में रहो कथी कहबौ कहै छौ कथी हमर हमरा के मोबाइल में फोन गेल छलै ने हाँ तऽ I love you आयल छलै तकर मतलब कथी होइ छै हम तोरा से प्यार करै छियौ तू हमरा से प्यार करै छियै हे कथी ले मारै छै हौ हमर घर मैया कथी ले मारै छै की भेलै गे मारि गेल छौ की भेल मैया कथी ले मारै छै एकरा हैं कथी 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 कहै छै कथी कहै छै ऐ कथी धीरज तूहे अपना मैया कहि दे I love you के मतलब की होइ छै वएह हम पूछलियै तऽ ई हमरा की कहलको तभी कहै छै से वही वएह कहली से कथी होइ छै कहै के तऽ कहै छै प्यार करै छियौ ऐ तू से कभी हमरा मैया से कभी तू हैं ले लाठी लाता नहीं बुझल के लाठी ला बुझै छै ई तू से कभी तू ही ना हमरा रुक ना नहीं बुझा के एकर मतलब कथी होइ छै पहिले बाबू के मोबाइल में फोन जाइ छल कही ना एकर मतलब की होइ छै ककर मतलब I love you के मतलब की होइ छै हम नहि बुझलियै तऽ एकरा से ले पूछै लए तऽ ई हमरा कहै छै हमर से प्यार करतै ये ए से नहीं तू एल रे पूछे लग रहा I love you के मतलब I love you के मतलब होइ छै तोरा से प्यार करै छियौ पप्पा के मोबाइल में लेने से अथी तोर बाप के मोबाइल में एलै ने तऽ तोर बाप हमरा कहलकै तऽ हम कहलियै नहि हम पढ़ल लिखल छी नहि बुझै छी तऽ हम एलियै एकरा पूछै लए बचलाल के चल बूढ़ सूढ़ तहूँ तऽ तहिना छी नहि बुझै चल मैं I love you के मतलब होइ छै जे हम तोरा से प्यार करै छियौ तऽ पप्पा के कोई लेडीज जे छै से ओकरा मैसेज केना हेतै तऽ से एकरा कहऽ पड़तै तोरा के ने छोड़ि तऽ तेना के तोरा बुझा के कहऽ पड़ै छै ने। वएह बात तो हम कहलिए, तबे छोटिया हाथो लहले दुखा गेल। सोचिया देबो, सोचिया देबो। नहि मारे, नहि छोड़ दे मैया, छोड़ दे। कनी ले नहि ले ले। बुझै छै तऽ तू बुझा के नहि कहबी? ले ले, गलती भए गेलै हमरा से मैया, ले चल मैया। तोहूँ तऽ बलो से मारऽ लगै छी। चल आइ रामलाल के हम देखा दै छी। भैया नहीं तो हमला माले छलै ई मुँह मारै देखै छलै तऽ छलै। बचा देलियौ ने। हैं, ओहो नहि बुझलकै, तूहो नहि बुझल रही। हम उंगली लहले है थालू लागे, हम देबे न करबा कोनो कहिले।